जितनी दफा सुबह को मेरी तेरे आंगन में बैठे मैंने शाम किया चंदा। मैथिली में बाजि रहल छी और हिंदी में बाजि कखन हरबा दुख मोरा, कखन हरबा दुख मोर। शिक्षक सेहो छै और संगीत के विद्यार्थी सेहो छथि, दरभंगा वासी छथि, लेकिन पूरा हिंदुस्तान से लऽ कऽ पूरा विश्व में रे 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 बीत जात बरखारत। नमस्कार, अपने देख रहल छी मिथिला मसाला न्यूज और हम छी दीपक झा। आइ जिनका पास हम आयल छी हुनका बारे में बता दी जे देश विदेश में कार्यक्रम करै छथिन और शास्त्रीय संगीत से लगातार जुड़ल छथिन और हर तरह के संगीत के मतलब महारथी छथिन एक तरह से। अना बुझियौ जे बिहार में सिद्धार्थ संगीत गुरुकुल, जी हाँ, सिद्धार्थ संगीत गुरुकुल जे बिहार के सबसे बड़ा संगीत गुरुकुल छै से चलबै छथिन। और केवल अपना मिथिले से, बिहारे से या भारते से नहीं, पूरा देश और विदेश से विद्यार्थी सब जे छै हिनका से जुड़ल छै, ऑनलाइन और ऑफलाइन दुनू तरह से सिखबै छथिन। तो आबू हुनका से भेंट घाट कयल जाओ और बराबर हिनकर शो सब रहै छै, कहाँ कहाँ शो रहै छै और की सब अखन भऽ रहल छै और मिथिला मैथिली के लिए लऽ कऽ हिनका दिल में कते प्रेम छै सेहो जानल जेतै। आबू बातचीत कयल जाओ सिद्धार्थ चौधरी जी से। बहुत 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 धन्यवाद पहले तो इतना अच्छा इंट्रोडक्शन के लिए आपका। और बचपन से ही मतलब संगीत से जुड़ाव रहा है और के हमर मम्मी गाबै छलखिन तऽ कोनो प्रोफेशनली नहीं गाबै छलखिन, लेकिन पुरान गीत सब लता जी के, रफी साहब के, तो हमर जे इंटरेस्ट छलै संगीत से ओही टाइम से डेवलप भेलै मम्मी के सुनि कऽ। ओकर बाद फेर जते बढ़ैत गेलियै फेर ओकर बाद शास्त्रीय संगीत में कनि रुझान भेल। तऽ बचपन से फिल्मी गीत सब तऽ सब बचपने से गाबै छलियै आ फेर ओकर बाद जब शास्त्रीय संगीत के कनि बुनियाद भऽ गेलै तऽ और चीज निखरि जाइ छै जब अहाँके बुनियाद मजबूत भऽ जाइ छै। तऽ हम चाहब सिद्धार्थ जी, अखन सावन चलि रहल छै, सबसे पहिले सावन के एगो कोनो दू लाइन श्रोता सबके सुना दियौ और ओहिके बाद फेर आगू के बातचीत कयल जेतै। जी जरूर। बीत जात बरखा रुत, बीत जात बरखा रुत, पिया न आए रे, पिया न आए रे रे रे, बीत जात बरखा रुत, बरखा रे ऋतु। वाह वाह, अपने देखलियै अखन ई तऽ झलकी छै, अखन बहुत किछु भेनाइ बाकी छै, बहुत किछु हिनका से सुनल जेतै। लेकिन हमर सवाल ई अइ, एहि दुआरे सवाल अइ जे हम मैथिली में बाजि रहल छी और हिंदी में बाजि रहल छथिन, तऽ मतलब मैथिली के प्रति हिनका कते प्रेम छै, मैथिली गीत संगीत पर किया नहि अहाँ ध्यान देलियै? देश विदेश में कहियो अहाँ पूरा एते बड़का बड़का कार्यक्रम सब कऽ रहल छियै, लेकिन मैथिल भऽ कऽ मैथिली गीत संगीत के बारे में की सोच राखै छियै अपने और मैथिली गीत कहियो गेबै कि नहि भविष्य में? नहीं बिल्कुल, मिथिला हमर होम टाउन भेल, हम एहिठामसँ छी, जन्मल छी एहिठाम, तऽ प्रेम तऽ बहुत यऽ। हाँ, अहाँ रिसेंटली आप जल्दी, अहाँ बहुत जल्दी देखब किछु मैथिलियोमे और अहाँके शिकायत के हम तत्काल दूर कऽ दै छी। दू लाइन अहाँके मैथिली हम कोशिश करै छी। मैथिली में सिद्धार्थ चौधरी जी गाबि रहल छथिन। कखन हरबा दुख मोरा, कखन हरबा दुख मोर, हे भोला नाथ, कखन हरबा दुख मोर, कखन हरबा दुख मोर, हे भोला नाथ, कखन हरबा देखलिए एहिसँ जे छै हिनकर क्लास के अंदाजा लगबैत हेबै जे कोन लेवल पर ई संगीत करै छथिन, गाबै छथिन। तो सिद्धार्थ जी अपने ई बतबियौ जे अपने के शुरुआत केना भेलै और अखन अहाँ की कऽ रहल छियै? एखन तऽ शोज करै छियै all over India and abroad and कनि किछु दिनमे हमर सिंगापुर के टूर हेबावला छै, तऽ ओहिठाम जा रहल छियै। 1 साल के हमर म्यूजिकल टूर यऽ। और ओकर अलावा गुरुकुल जेना अहाँ कहलहुँ तऽ देश विदेशसँ बच्चा सीख रहल छै। अब हम तऽ कोनो गुरु अपना आपके मानै नहि छी, हम छी नहि, हमर जे ओ सिखने छियै साफ सुथरा किछु विद्या गुरुजीसँ अपन, तऽ उहे कोशिश करै छियै ओनाहे अन्दाजसँ जो जाहि प्योरिटीके साथ सिखने छियै ओही प्योरिटीके साथ ट्रांसफर करियै जे हमर छोट जे जेनरेशन छै ओकरा। वाह, बहुत सुंदर विचार है। लेकिन अहाँके बातसँ ज्यादा हमरा मजा आबि रहल है अहाँके गीत सुनऽमे। एगो और चाहब जे कोनो बढ़िया मतलब जे छै कनि एगो गीत सुनबियौ। बहुत जे हमर जे यंग जेनरेशन देख रहल छै यूथ, तऽ ओकरा लेल एकटा चलू अरिजीत सिंह के एकटा गाना जी जी सुना दै छी। महफिल में तेरी हम ना रहे जो हम तो नहीं है, गम तो नहीं है किसे हमारी नजदीकियों के, गम तो नहीं है, गम तो नहीं है। जितनी दफा सुबह को मेरी तेरे आंगन में बैठे मैंने शाम किया, चन्ना मेरे आ मेरे आ, चन्ना मेरे आ मेरे आ, चन्ना मेरे आ मेरे आ बेलिया ओ पिया ओ पिया। वाह। अच्छा, मैथिली में अहाँके सबसँ पसंदीदा गायक के लागै छथि? जतबे अहाँ सुनने हेबै मैथिली, अगर सुनैत हेबै कहियो, तऽ सबसँ नीक गायक जे छथि किनका सबके अहाँ सुनै छी मैथिलीमे? मैथिलीमे कुंज बिहारी जी के सुनै छियै जी। और बहुत एहन सौभाग्य नहि भेटल हन, बहुत नहि सुनलियै हन, लेकिन उनका हम बहुत बहुत गीत सुनने छियै। सिद्धार्थ चौधरी जी कखनो जे छै शास्त्रीय संगीत बड़ा सुंदर गाबैत नजर आबै छथिन, तऽ कोनो स्टेज पर एकदम रॉकिंग परफॉर्मेंस करैत नजर आबै छथिन। तऽ मतलब सबसँ ज्यादा बॉलीवुड में किनका सुनै छी अहाँ, किनका से सबसँ ज्यादा प्रभावित छियै बॉलीवुड सिंगर में? पुरना गायक के अहाँ बात कर तो हम मोहम्मद रफ़ी साहब से बहुत मुतासर छी, उनका बहुत चीज गाबै छियै। फिर किशोर दा, लता जी के बहुत सुनै छियै। आ नया लॉट में अगर अहाँ पूछब तऽ सोनू जी के बहुत पसंद करै छियै, सोनू निगम जी के। जी। अरिजीत सिंह जी भी बहुत बढ़िया छथिन। तऽ नया लॉट में बहुत बढ़िया बढ़िया सिंगर छथिन अब हम हमरा समय में। एगो एगो कोनो और अरिजीत सिंह के अहाँ नाम लेलियै तऽ अरिजीत सिंह के एगो गीत कोने सुना दियौ। अहाँके देखने रहियै एक दिन इंस्टाग्राम पर, अहाँ अरिजीत सिंह के बड़ा सुंदर गाबै छलियै। ओढ़ के धानी प्रीत की चादर आया तेरे शहर में रांझा तेरा, दुनिया जमाना झूठा फसाना, जीने मरने का वादा साचा मेरा, शीश महल मुझको सुहाए, तेरे संग सुखी रोटी भाए, मन मस्त मन मस्त मगन बस तेरा नाम दोहरा, मन मस्त मगन मन मस्त मगन तेरा नाम दोहराए। वाह, हमर तऽ देखियौ रोंगटा खराब हो गेल, हमर जे छै रोंगटा खराब हो गेल। उम्मीद है जे हिनकर आवाज सुनि कऽ अहूँके रोंगटा खराब हो गेल। हिनकर स्वर जे छै आलाप जखन लै छथिन तऽ बुझाइ छै जेना वक्त ठहरि गेल होइ। जी हाँ, और हिनकासँ हम चाहब जे फेरसँ जल्दी से जल्द जखन भी दरभंगा एथिन, बहुत कम रहै छथिन दरभंगामे, इम्हर उम्हर कार्यक्रममे रहै छथिन, लेकिन जखन भी दरभंगा एबै तऽ मिथिला मसाला न्यूज के एक बेर अहाँ इंटरव्यू अवश्य देबै, ई कैमरा पर अहाँके कहऽ पड़त। और संगे संग मैथिलीमे एगो गीत जे छै अहाँ जल्दी से जल्दी निकालबै और गीत के प्रमोशन करै लेल जे छै हम अवश्य आयब। जी जरूर, ई वादा रहल। जरूर इंटरव्यू जरूर जरूर देब। किछु जे जे हमर मिथिला के जे सुनकार सब छथिन उनका लेल जरूर किछु ने किछु जरूर किछु बढ़िया पेश करब। अच्छा, जे लोग अखन अहाँके सिद्धार्थ चौधरी जी के मिथिला मसाला न्यूज पर जे लोग अखन सुनलखिन है, देखलखिन है, आ ओ जे सिद्धार्थ चौधरी जी से जुड़ऽ चाहथिन तो केना जुड़ि पेथिन अहाँ से, केना अहाँके गीत संगीत लगातार सुनि सकै छथिन? हम ओना बहुत सोशल मीडिया पर्सन नहीं छी, लेकिन अहाँ हमरा अगर सुनऽ चाहै छियै, किछु हमर बारे में किछु जानऽ चाहै छियै तऽ हम हमरा इंस्टाग्राम पर रियल सिद्धार्थ चौधरी के नाम से अहाँ फॉलो कऽ सकै छी। जी हाँ, तऽ अपने अखन सुनि रहल छलहुँ बहुत ही टैलेंटेड सिंगर सिद्धार्थ चौधरी जी के, जे बहुत बढ़िया संगीत शिक्षक सेहो छथि और संगीत के विद्यार्थी सेहो छथि और दरभंगावासी छथि, लेकिन पूरा हिंदुस्तान से लऽ कऽ पूरा विश्व में जे छै कार्यक्रम करै छथिन और हर तरह के कार्यक्रम करै छथिन। खास कऽ कऽ शास्त्रीय संगीत से जुड़ल जे कार्यक्रम होइ छै ओहियो में बहुत सुंदर करै छथिन और रॉकिंग परफॉर्मेंस जे होइ छै बॉलीवुड स्टाइल में ओहो में बड़ा सुंदर करै छथिन। तऽ अपने सुनि रहल छलियै अखन सिद्धार्थ चौधरी जी के इंटरव्यू, केहन लागल से कनि अहाँ सब बतेबै और वीडियो के लाइक कमेंट शेयर केनाइ नहि बिसरबै। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।